पापा बेटी अछि कुमारी तई घर सुतलहुँ निचितयो एतनी बचन जब सुनलन पापा चली भेला मगा हम रे माई चली भेला मगा हम रे माई उतरही खोजलहुँ पापा दक्षिणाही खोजलहुँ खोजी अयलहुँ मगा मुंगे रे गे माई। हमर बेटी तऽ आब शादी करैवला भेल जाइ छै आ तब हम अपना बेटीके तऽ धूमधामसँ जे छै से शादी करबै जे देख पड़ोसिन जड़ि मरतै। आ हमर ने दियादनी छै धछिया, ओकर मनके बात तऽ मनेमे रहि गेलै। बेटी छलै, बेटी गेलै उड़हरि। कहिया जे छै से हमरा बेटी देख कऽ जरै छै धछिया, ओहिना जरते बखरा हेतै आ जरिते रहतै, काया जरैत रहतै हमरा बेटीके देख कऽ। आँय, तेहन बेटी जेहने रहै माय रहतै तेहने ने बेटी रहतै। उर्री खानदान के माय रहै तऽ उड़हरि गेलै ओकर बेटी। हँ, हमे तऽ उर्री रहियै तऽ हमर बेटी उर्री भऽ गेलै। आ सतबरती सबके देखबै ने जे बेटी उड़हरतै। कथी भेलो? केना बड़बड़ाइ? भगवान घर में देर से अंधेर नहि छै। आइ हमर बेटी गेलै तऽ लोक हमरा ताना कसै छै, ताना मारै छै, आँय ओल्हाना पर ताना दै छै, पानि भात बारि देलकै है ने। लेकिन हमहूँ देखबै जे लोकके घरमे जुआन गो बेटी छै से केना उड़हरतै। से कहै छै हे दाता हे दिनकर जे हमरा देख कऽ भरि मुँह हँसै छै, हमरो सब बढ़ल होइया, हमरो सब देखै बढ़ल। छथिन दाता हँ, दिनकर, हमरो सब बढ़ल। जेहने मान तेहने फल आ जेहने आंगन तेहने उड़ही बेटी उड़हरि गेलौ। जे बुझली हमर अपना बेटी बेटी के रख हमर सम्हारि बेटी तऽ राजकुमारी जैसन छै गे। पूरा गांव के ने बुझै छै जे लालमुनिया के बेटी पूरा दुनिया से विश्व सुंदरी आ एकदम धोयल माजल, कोनो छौरा मुनसा के तरफ एगो तिरछियो नजर से तकै छै। हाँ हाँ, सम्हारि कऽ धर, नहि तऽ तोरे तोरे जगता। कहै छै तोरे तोरे खोरे मुनसा घुबगर हो, तऽ तेना बेटी तोरे तोरे खैतो आ घुबगर हेतो। गे तोरे जगता हमरा बेटी हाँ। देख तऽ सब दिन आगि बाउल पड़िते रहतो। तोरे पड़लो हमरा बेटी के देख पड़लो नहि, देखै नहि छी। तोरे पड़लो हमरा बेटी के। कोई हमर रोक बेटी नहि करै। चलि गेलै ने तैयो टांग झेलते। गे गे जनले जाइ छै ने आइए लालमुनिया, अहाँके जैधी उड़हरि गेल से अहाँके दियादनी केहन छलै, बेटीके नहि कब्जामे रखलकै। हम कहलियै जे कहै छै बाटल भाय पड़ोसिया, ओ छौड़िया एकदम जे छै छौड़िया के मोन कोन बढ़ि डाही गेल। कहलकौ गे? कोन सा डाही तोरा जाइ छौ कहै लगे गे? कोन पुत खाउ का नि पुतरा जाइ छौ तोरा कहै ले जे हमर बेटी गे उड़हरलै? हमर बेटी आ पगड़ी तोरे गलो गे गे, पगड़ी जे तोरे तोरे गेलौ भाय गे। बाप के जे तोरा सिया के सएह पगड़ी तऽ तऽ हमरा सिया तोरे के किया सिया गेल? के पगड़ी दऽ अयलौ, गिरा दऽ अयलौ तोरे सिया के हमरा पगड़ी। की गे जन्ने जाइ छी तन्ने की कहियौ चुनमुनिया, कतौ ने हमरा रास्ता चलऽ दैया, तें हम ने जे छै से हाँ, तऽ जे मजबूरी नहि बोलै छी। चल गे ओहि मौगी के ओहि मर्दना के कही मनसा के जे ओकरा जाके कहते हैं नहि के छी? अंगना में बात बात में टोन कसैत रहते, बात बात में टोन कसैत रहते। हम जब टोकै नहि छी, जब तू हमरा भात पानि बारि देले, जब तोरा से हमरा सागा भट्ठा नहि चलैया तऽ तू हमर नाव किया लै छह? तू हमरा तोरा बेटी के नाव किया लै से छह? तोरा से तऽ हमही नहि भात पानि बारलियौ आ जिंदगी भरि बारबो। जतेक रहै दियाद गौआ देखै छियै चुरू पानि दै छौ हमरा। अगे नहि दै छौ तऽ हम मरि पूजो पाठ गेलियै। करै छै तहूमे, ककरो नहि बर्फ दै छै तऽ हम आबै मरि छै तहूमे। गेलियै। ए कोनो लालमुनिया, पुत अइबे खाउ करबै। पुतरा, कोनो सब बेट खाउ देखै छी पुतरा, सबके जाइ बिहाने हम जाइ छियै, एकदम नाचै छियै काचै छियै। बाप रे, आ तू नचै जे छी छै तऽ तू नचले। टुकुर टुकुर एना करै छै से बिलाइ नहि देखै छै। हँ, हम थूक किया दै छौ, टुकुर टुकुर ताकब? थूक दै छौ कोइ। अपना लगै छै घर या घर में टीवी सीडी लागल या घर में अलंग पलंग झगड़ा लागल कर सकता खाइ छी भर भर जय भर दाइ, पेट पसार के जकरा सुतै 10 छी। गो समाज ने 10 गो आदमी ने उ आदमी भेलै, उ तऽ कुकुरो बना सब बढ़ि कऽ धछिया बुझ भेलै। गेल छी तऽ कैला बोलै छै? झगड़ा नहि नहि बोलतै ना, जाय अनकर चुगली नहि करतै, जाय जाय अनकर जाय। नाम नहि लेतै तऽ एकरा पेट के पानि कहलियौ की पानि पच जो खाना बना कर रहियो, खाना खा ले गो ठीक है। आ अंगने में रही, हम आबै छै दूरा पर से गाय के सानी आर लगा ठीक कऽ। कथी बनेलियै? आँय? कथी बनेलियै? सोयाबीन के सब्जी बनायल छौ आ रोटी बनायल छौ। खोग आबै छै तऽ गरम गरम भात दालि बनेबै, तरुआ भरुआ, तब दुनू माय दिन खैबै। लेकिन ओ धछिया ओहिना जे छै से खिसियाइत हम रहतै। थारी लऽ कऽ तोरे द्वार पर जाइ छियौ ओंघराइ लए, थारी बाटी लऽ कऽ तोरे द्वार पर हमरा जाइ छियौ द्वार ओंघराइ लए। पर। गमला लऽ कऽ मुँह छौ। दौड़ल जाइ छियै जे एकदम से लोक हमरा खाइ लए मुँह देतै छौ तऽ खाय वाला, मुँह तऽ भऽ गेलो आब काला पोता गेलो, बेटी उड़हरलो तै ले। अपन मुँह में चूना लगा कऽ रख, नहि तऽ तोरे नहि जे जाहि दिन बेटी उड़हरतौ ताहि दिन। आइ हमर बेटी की भागि गेलै, सौंसे गाँव लोकके ने मुँह में करखा चूड़ा लेप कऽ चलि गेलै हमर बेटी। ई हरदम ई धोचिया हमरा घरमे ताना मारत, दोसर तऽ कहिते रहैया, लेकिन ई घरमे हमरा याद दिबै पड़ै छै जे बेटी उड़हरि गेल। जे अपना लए झोक, जाहि दिन बेटी उड़हरतौ ने ताहि दिन देखिए। कतऽ रहि गेलै चुनमुनिया? ओना कि कहलियै छल कि सवेरे सकाल तू अहिया हमरासँ भेँट करै लए, आ कते देरसँ हम वेट कऽ रहल छियै, अखन तक कोनो था पता नहि छै। आइ एतै तऽ खूब झगड़ा करबै, खूब लड़ाइ करबै। एते कहीं टाइम लगेलक हन? कोइ देखो नहि तऽ डरो होइत रहै है, कोइ देखतै तऽ कहतै केकर इन्तजार करै है, नहि करै है। कते टाइम लगा देलकै। आबि गेलियै? आबि गेलियै। बाप रे बाप, कते टाइम अहाँ लगा दै छियै एकर? आँय? बुझियौ, टाइम नहि लगतै? की कहू अहाँके हम। की कहू ने, कोनो बात? हँ, बात छै। कोन बात? कहली कि हमरा मम्मी से और हमरा चाची से बड़ झगड़ा होइत रहै छै जखन तखन। अखनियो झगड़े होइ छलै, ओतै पर छलियै। अरे तू झगड़ा लड़ाइ दै दियादमे कनि कनि होइते रहै है, ताहिके मतलब अहाँके कोन टेंशन भऽ गेल, चिन्ता भऽ गेल? देखियौ, कनि कनि के बात नहि छै, ई बड़का बात छै, बुझलियै? हमर चाचीके जे बेटी छलै ने एकटा, एके गो बेटी छलै, तऽ उड़हरि गेल छै, बुझलियै? तऽ ओकरा भात पानिसँ सब बारने छै, बुझलियै? तऽ ओहिके दौरान हमर मम्मी किछु किछु बोलि दैत रहै छै, उएह लए फँसि जाइ छै लड़ाइ। अच्छा छोड़ू ने, जे उड़हरलै गेलै, ओहिसँ हमरा कोन टेंशन है? आँय? बुझियौ तऽ अहाँके नहि टेंशन, हमरा तऽ टेंशन लागि जाइ है ने। कथी एहि के? बातके हमरो डर लागैत रहै जे हम केना मिले जुले जाउ, अगर कोनो बात हमरा घरमे मम्मी सब सुनि जेतै तऽ फेर हमरो मम्मीके कते बेइज्जती हेतै। बुझियौ, एहिके मतलब अहाँ हमरासँ प्यार नहि करै छियै, मोहब्बत नहि करै छियै? आँय, मम्मी कथी करतै, पप्पा कथी करतै, गाँव समाज कथी करतै? अहाँ अगर हमरा चाहै छियै, अहाँ हमरासँ प्यार करै छियै, सब कुछ करै छियै, तऽ फेर एते डराइ कथी लए छियै? आ नहि चाहै छियै तऽ हमरा कहि दिअ। देखियौ, केना नहि चाहब? प्यार मोहब्बत करै छियै तऽ हम केना नहि चाहबै, से पहिले कहू। हँ, तऽ बस अहाँके मम्मी पापा एहिसँ पहिले कि दोसर जगह बियाह शादी करत, अहाँ हमरासँ शादी कऽ लिअ, आ नहि तऽ दुनू आदमी भागि चलबै, उड़हरि जेबै अपनो दुनू गोटा। उड़हरि जेबै? हँ, दुनू आदमी भागि जेबै। शादीके तऽ बात हमर मम्मी घरमे बोलैत रहै छै, पापासँ बात उत करैत रहै छै, कहै छै बेटी जवान भऽ गेलै, आब लड़का ढूँढैके छै, बुझलियै? अहाँ तैयार भऽ गेलै शादी करै लए? हम अखन नहि कुछ बोलली हँ। कुछो बजहू के नहि है। अहाँ हमरासँ प्यार करै छियै तऽ हमरासँ ने शादी करबै कि दोसरसँ कऽ लेबै? दोसर से हम थोड़े करबै शादी। तऽ हम ऐसे करेंगी प्यार, हम ऐसे करेंगे प्यार कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे, हम जिए मरेंगे साथ कि दुनिया याद करे। तऽ दुनू गोटा एहन प्यार करबै, एहन मोहब्बत करबै कि इतिहासके पन्ना पर जे है ने दुनू गोटाके नाम लिखा जेतै, मंगला एंड चुनमुनिया। की? हँ, सुनू ने, तब अहाँके बिना हमरा एको रत्ती रहल नहि जाइए। देखियौ, हमरा खुद नहि रहल जाइ छै। दुनूमे झगड़ा फसल छलै, हम खाना खाइके, हमर मम्मी कहलकै खाना खाइ लए जाउ, खाइते खाइते हम एने चलि एलियै। सुनू ने, तब हमरा नहि रहल जाइ है, चलू ने दुनू आदमी भागि चलै छी कन। अखनी केना हम कहू? अखनी ने, कपड़ा लत्ता कुछ पैसा सब व्यवस्था कऽ लिअ, तऽ काल्हि होतै तऽ निकलि चलब दुनू आदमी। ठीक छै। की बैग लऽ लेब, पर्स उर्स लऽ लेब, गहना जेवर सब लऽ लेब, हमहूँ कनि रुपैआ पैसा व्यवस्था कऽ लेबै, ताकि बाहर जेबै ने तऽ दुनू गोटा हँसी खुशी से रहबै। ठीक छै। ठीक छै, तऽ जाउ की, नहि तऽ कोइ देख लेतै। चलै छी। ठीक छै। बाय। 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 अरे सुन रे दिलरबा, तोरा मुँह में होतौ घाव रे, आ 2 महीना के खा गेला गहूम और चाउर रे। बुझियौ, आय गे छे दिलरबा, तऽ गहूम चाउर उठाबे ला, आ से 2 महीना के हमरा जे कोटा नहि देलक हन, आ 2 महीना गहूम चाउर खा गेलै कन। बुझियौ, एनामे केना गरीब रहतै आ केना गरीब जीतै? आ दोसर बात, बिचला टोलामे जे एगो छौड़ी फेर उड़ि गेलै हन छड़ाके लऽ कऽ। बाप रे बाप, दिनो दिन जे है इएह खिस्सा पिहानी गाँव घरमे भऽ रहल है। इनका की होतै की नहि से नहि जाय। खैर, कतहु उड़लो ऐसा मतलब नहि है, लेकिन हमर बेटी जे है बड़ नीक आदमी रे, संस्कार देन छियै ओकरा, जेहन गार्जियन होइ है तेहन ओहि हिसाबसँ धियो पुता होइ है का। हँ, हमर बेटी ओहन बात नहि कऽ सकै है, ओकरा अपनेसँ सैँत के सम्हारि कऽ रखने छियै। ओकरा समझबै छियै, पढ़ाबै छियै, लिखाबै छियै, संस्कार दै छियै, तब ने ओकर गार्जियन ढिलाइ केना होतै? ओकरा ठीक से देखरेख नहि केने होतै, का ने समझे नहि होतै, ने बुझे नहि होतै, तें दुआरे ने कांड कऽ देलकै। आय बुझा कखन गेलखिन हन डीलर लगन आँय राशन आनै लए, से अखन तक नहि एलै हन। कोनो लगै छै काम काजमे चिन्ते फिकिर नहि छै, जतऽ जाइ छै ततऽ कतहु भाषण करैत हेतै कतहु बैठ कऽ। एक रत्ती नहि बुझै छै जे बेटी जर जुहान भेल हन आ एतेक लोक लगन दूरा दरवाजा जाइ छियै, बैठै उठै छियै, कतहु कनि शादी विवाहके बात चलाउ, समय साल खराब छै आ बेटी जवान भऽ गेलै। आँय छौड़ी कहतै हमरा बियाह करै लए कि माइए बापके नजरमे रहै छै। अथी जेन्ने जाइ छी तेन्ने सब कहै छै ललमुनिया बेटी अहाँके जुआन गो भऽ गेल हन आ शादी विवाहके लेल अहाँ सब एक बेर कान पर ढेला लऽ कऽ रहै छी। ई तऽ नहि छै जे पढ़ाइ करै छै, छौड़ीके पढ़ाइयो पूरा भऽ गेलै आब, आ तब ओकरा शादी विवाहके बात चलतै ने, आ तब एक बेर नहि मर्दाबा दै छै धियान। कहाँ गेल गे? नहि देलक कोटा में चाउर। आँय 2 महीना के गोलगप कऽ लेलकै चाउर गहूम, बुझलियै? यौ आ कहलहुँ की जे चुनमुनिया कतऽ गेल? चुनमुनिया कतऽ गेल? अहाँ बैठू ने, कहै छी। की कहै छी? की कहै छी? चुनमुनिये लए अहाँके रहैया। कहलहुँ जे गेलियै कोटा लए तऽ कोटा अहाँके नहि भेटल। एते दूरा दरवाजा जे जाइ छियै, जतऽ ततऽ सरे कुटुम जाइ छियै, तऽ दाइ लए एगो लड़का नहि खोजै छियै? गे उएह बात तऽ कहि रहल छियौ। अखने एलै हन बिचला टोला में एगो छोरी फेर उधरि गेलै हन। बाप रे बाप, रोज घटना भऽ रहलै हन, ताहि दुआरे हमरा अपने छन छन प्राण बीत रहल हन कि हमरो बेटी घर में है कऽ। इएह लए तऽ अहाँके कहै छी, बुझलियै? हाँ। जे बेटी जुआन भऽ गेलै, अहाँके एको रत्ती होइ छै? जखन आबै छै तखन भरि थारी खाइ छियै आ भरि नींद सुतै छियै, आ जहाँ तहाँ अपन दूरा दरवाजा हाँ घुमल हाँ, रहै। बैसले रहै छियै का, नहि सोचै अपन बेटी के बारे में, नहि सोचै छियै। तऽ सोचतियै रहए, एगो लड़का देखतियै रहए ने। कहलहुँ की जे अहाँ बुते नहि होइ छै तऽ ओ नहि यऽ झरबरिया वाली काकी? हाँ हाँ। ओकरे पुतोहुके भाय छै, बड़ सुन्दर हमरा वीडियो कॉलिंग देखेलकै। आबै छलियै अथी घास लऽ कऽ तऽ वीडियो कॉलिंग देखलकै, ओ लड़काके फोटोओ देखेलकै। ओ आ मोबाइलमे रहै, से बड़ सुन्दर हमरा लगलै, तऽ एक रति अहाँ जाकऽ बात करितियै। ठीके है, तऽ हम जाइ छियै झरबरिया काकी कहलियै सबके बात ये करै छियै। काकी, लेनी देनी आर तऽ कहलकै ये कनिया की लेनी देनी, जे अहाँके इच्छा हेतै से 1-2 लाख गिनती दऽ देबै आ जे हेतै से मर्जीसँ दऽ देबै, नहि तऽ ओतेक बड़ा नौकरीवला जे छै से की करतै? हमरा आरके मांग तांग नहि करै छै, दहेज आर नहि लेतै हमर। तें दुआरे जाइ छियै, कनि पूछि लै छियै की बात है, लड़को कनि देख लेबै फोटोमे आ हम पूछि कऽ अबै छी, तकर बाद कोनो बात सब होतै। आबू ताबे हम खाना ताना आर निकाल छै। गेल कहाँ छौ? हैया देखी, देखै ये छी। कहाँ गेल छली गे? की होलै? कहाँ गेल छली? लाल दाइ लग गेल छलियै। लाल दाल एकरा पुछियौ। अंगने अंगने टहलल घुरा घुरा घुमर फिर एनैया। हाँ, वएह सब दिन तोर चलि जेतौ। एतैया तोरा एते समझा दै छौ बेटी, अपना अंगने में देखी चाची के बेटी के केहन घटना कऽ लेलकै। आँय सब एके रंग हो जाइ छै, तोरा सबके नजर कतौ से कतौ देखियौ। भागत रहै। अरे हमर बेटी ओहन काज नहि कऽ सकै छै, अपना अखनी- हमरा अखनी बेटी पर भरोसा है। अखनी बा गेल रहो पापा डीलर लगे, नहि देलकै कोटा, अइले हन तब आब बेर कोन कोन गाँव में कहलियै जे ओतौ बा नहीं अरे देलकै। बिचला टोला नहीं है, टिनही टोला। हाँ। वहां पर एगो छोरी उड़े गेल आब छै। देखी टिनी टोला में से एगो छोरी उड़े ये तऽ बाप माय के थतबी ओजेर छै तऽ तोरा अंगना में नहि जी अटकै छौ से तू जतऽ ततऽ ये भेल कहियो बोलै दाइ छी। दिन समय खराब है, गांगने नहीं टहल गो। ओ तऽ हमहूँ बुझलियै जे माय तोहर नजर मे आबै छै जे ओहन बेटी छियौ। ओहन नहि छै। एगो बात कहलियौ की, की? ओ झरबरिया वाली काकी नहि छै, ओकरे पुतोहु के से भाय बड़ सुन्दर छै लड़का। तोरा आब शादी विवाह के बात आगे बढ़ै छै, भऽ सकै छै तऽ एही लगन में तोरा बियाह भऽ जेतौ। अखने बियाह करे के जरूरी है तोरा सबके छौ, एते धरफरैनी लागल। हाय देखी जुग समय खराब है, देखने छी के हाय क्या तोरा जुग मजा दे। समय खराब छै तऽ हम नहि ने खराब हो गेल छियै। दाइ तोरा दूल्हा के छौ आइ बातचीत करे ला। बाप तोहर एतऽ जे छै से पान टोल के कहबै का छौ, के ने जानै छै जे आइ ढोराइपुर में जे छै से ढोराइ बाबू छथिन, सब नामी गामी छौ। आ काल्हि के डेट में तोहर मति गति अगर भ्रष्ट भऽ गेलो, तू लिया उपार प्यार कऽ देलही तऽ बाप के मान मर्यादा सब मिट्टी में मिल जेतौ ने। तोरा दाइ सबके जे मन छौ से कर। कतनो कुछो भऽ जाय लेकिन हमर पगड़ी बचा के रखी है, बुझलही? अच्छा, तू घर जो, कहै छौ। ई देखी लोक में हंसा करबैया तू हमरा हंसा अहाँ जेना हेतै तेना जाउ, कनि देखियौ गे बात अच्छा करू। ठीक है, ठीक है, हम बात करै छी, देखै छी केहन लड़का है का। नहि तऽ हमहूँ चलौं। ओ अंगना में रहू, जुआन बेटी के छोड़ के यहाँ जाइ छी का? चलू ने कनि एक लाइन हमहूँ बात कऽ लै छी। बोझा बोझा देखा दै छी। अच्छा ठीक है। दाइ अंगने में रह, हम आबै छी। चलू ने देखा कहै छी। आबू आबू आबू। हाँ, हमर माय बाबू दुनू चलि गेलै, इएह मौका छै आब हमरा निकलऽके। कहै नहि छै कने हम प्यार मोहब्बत करै छी केकरो आओर से, शादी करै तऽ केकरो आओर से ने, हम ओकरा बगैर तऽ जिए नहि पेबै। ई सब हमरा थोड़बे शादी करा देतै। जेकरा से प्यार मोहब्बत करै छियै ओकरा संगे तऽ ई सब शादी हमरा करेतै नहि। ई हम ओकरा से हरगिज नहि शादी कऽ सकै छी। हम जेकरा से प्यार केलियै ओकरे से शादी कऽ के हम रहबै। कहै छै यौ बाथरूम बना दिअ। बरसात सबमे एते दिक्कत भऽ जाइ छै जकर कोनो जवाब नहि छै। बाप रे, ततनी मच्छर भोस आ ततनी साँप कीड़ाके डर होइत रहैया जे ततनी साँप कीड़ाके डर होइत रहैया। मैया रे मैया, छौरी अबै छै। दैया गे दैया, छौरी बैग टाँगि कऽ कतऽ जा रहल छै? माय बाप तऽ अङ्गनामे नहि छलै, ई बैग तऽ टाँगि कऽ जा रहल छै। ओहो, आ देखै छियै एकर पीछा कऽ के जा कतऽ रहल छै। चल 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 चल, अनकारा तऽ बड़ दुष्ट छौ माय आ बाप दुनू। आइ तोरा पीछा कर। ओ भैया के मैया एना के कहने चली ना, सवेरे सकाल चलि आब। सब कुछ लऽ लेलियै ने? हाँ, सब कुछ छै। कथी सब है? एहिमे सब जेवर छै, हमरा शादी के जे लगेलकै हमर मम्मी पापा। अच्छा। हाँ, शादियो के लगा देलकै। गहना जेवर जे बना के रखने छल से? हाँ, से छै। आ एक हमहूँ किछु रुपैआ राखि लेलियै हन, 20-30 हजार, बुझलियै? ठीक छै। हँ, आ दुनू आदमी चलू भागि चलै छी आ केकरो पता नहि लगे कखनो कन, कियाकि अहाँ से प्यार केली तऽ अहीं से ने बियाह करब। हम खुद के सोचलियै जे अहाँ से प्यार के लिए अहीं से बियाह करबै। लड़का भले दुनिया देखतै, देख के रहि जेतै, लेकिन हम अहाँ बिना नहि रहि पाबै छियै, बुझलियै? आ नहि रहि पेबै। ओ दूसरा से शादी कऽ देतै। कहावत छै कि जेकरा से प्यार करो तेकरे से विवाह करे के चाही। हाँ, ताहि दुआरे कहलियै, हमर माय बाप तऽ कऽ नहि देतै अहाँ से शादी। ताहि दुआरे हम कहलियै ना, हम चलो सबसे चलो, दुनू आदमी भागि चलै छी। ठीक छै। चल चल। भाग भाग। हमर तऽ एते बड़का करी जाइ गेल। बड्ड नीक काम कयलक चुनमुनिया, बड्ड नीक काम। बाप तऽ एकदमसँ माछ पर मोटिया तेल ढारै छलौ आ माय बाप रे बाप कानी घोघ तानि कऽ सौंसे गाँवके बहु बेटीके बेटी पुतहुके लांछने लगबै छलौ, उकबे उठबै छलौ। हे भगवान, हे प्रभु, हे जगन्नाथ, अहाँके महिमा अपरम्पार छै, अपरम्पार छै। आ मजा आयत हमरा दिस नहि। लड़का तऽ बड़ पसन्द भेल हमरा, ये बड़ नीक छलै। हाँ, पसन्द तऽ पसन्द आ दान दक्षिणा दहेज किछु नहि लेत। यही लड़का ना चाहिए अपना दाई के लेल। एहन सस्ता सुविस्ता। देखै छै गे। गैस चुनमुनिया दाइ। बुझाइ सुति रहलै घर में, सुति रहलै बुझाइ। दाइ गे। चुनमुनिया, की भेलै? घर में नहीं है? ना। कतऽ गेलै घर से? घर से कतऽ जाय तऽ जा सकै ओकरा तऽ गे कहै छै घरे में रहै लए। चुनमुनिया गेल तऽ कोनो काकी आरके अंगना भागि जाइ छै। छौरीके ओन्ना के कहै छियै जे तू अंगना मे रही, छौरी तऽ बाते नहि मानैत रहै छै। जे हमरा मन है तोरे हम थपिया देती अभी। हम तोरा कहै छौ तो अंगना से नहीं जाला ना। यौ, हम कहलियै जे नहि छथिन काका आर, मौगी मेहर लग कनिया मे नहि छै, तऽ हम गेलियै तब ने अहाँके फोटो रे मोबाइल सब लऽ कऽ देखऽ देलहुँ आ मरद। कहाँ गेलै बेटी तऽ दाइ? दाइ रहतै तब ने भेटैतै दाइ। एकरा तऽ आओर लगै छै जेना ऐठले बात निकलैत रहै छै। हमरा किया ऐठल बात निकालतै? हमर बेटी भगलै तऽ लोक हमरा भात पानि बारि देलकै, लोक हमरा अंगना घर नहि टपा दै छै, लोक हमरा से सब चीज अथी कऽ अरे देलकै। कथी अलग बड़ा बात बाजि रहल छियै अहाँ? हैं? है, हम केना कथी बाजि रहल छियै? बजबै? केला ऐठै अहाँके बेटी नहि तऽ हमर बेटी है ये। हैया। अहाँके बेटी नहीं। बुझै छै कि जे बरतुहारी जे गेलियै ने, लड़का जे पक्का बोले नीक लड़का भेटलै ने, ताहि लए एकरा जरल। हाँ हाँ, जलन भऽ रहलै हन। ओ बिलाइ नाथ गेलै हन सुहे सुहे जे कतऽ जाइ छै आ कतऽ रे आइ नहि काल्हि हमर बेटी जरूर नाम करतै आ बाप के नाम रोशन करतै। नाम करतै नहि आ बाप के नाम रोशन करतै नहि, कऽ देलकै। कऽ देलकै। कऽ देलकै, आब कथी बचल रहि गेलै आँय? कहलियै, ई की बाजि रहल हमर छियै? बेटी उड़हरलै आ कथी तऽ लोक भेलै? हमरा हेते बड़ बड़ जी निकालि निकालि कऽ लहन दै छलै गे, जेहने अपने छी तेहने बेटी भेलै। आ खोलि कऽ जेहने बता अपने ने। छी तेहने बेटी भेल। खोलि कऽ की बतेबै? खोलि कऽ की बतेबै? कथी होलै जेना कऽ ऐठि कऽ बोलि रहल छियै? भेलै कथी? जे काज हमर बेटी करिके से अहूँके बेटी कैलक। हमर बेटी छौड़ा के लऽ कऽ फरार भऽ गेलै, अहूँके बेटी छौड़ा के लऽ कऽ फरार भऽ गेल। झूठ बजै छै, हमर बेटी एहन भइए नहि सकै छै। कोन छौड़ा लऽ कऽ उड़ैल गेलै हन? आ एहन हमर बेटी छै? तऽ नहि यऽ तऽ खोजि लिअ ने, अपने पता लागि जायत, अपने रे पता लागि हमर जायत। बेटी ओहन नहीं है, उ गार्जियन पर डिपेंड पड़े है का। अहाँ संस्कार नहीं देन छलिए का बेटी के, तें दुआरे अहाँके बेटी ओहन काज केलक। तें दुआरे अच्छा, के दुनू छै? प्राणी मिल के कऽ छै छौड़ा? संस्कार देलखिन ना, तें दुआरे मंगला के लऽ कऽ उड़हरि गेलनि हिनकर बेटी। मंगला के संगे? हम्म। ये सही कहै छै? हाँ, सही कहै छै कनिया। तऽ पता लगैथिन ने, सही नहि कहै छै तऽ झूठ कहै छै। बाप रे आँय? बाप। अनकारा देखियौ- सिरे होइ छै ने, देखियौ की तऽ सुनि लोकके रहलियै एते अहाँ। गो मुँह एते गो भऽ जाइ छै। अनकारा बेटी के तऽ बाप रे बाप एते रोमर उड़ियाबै छै, एते रोमर उड़ियाबै छै, जेना बुझाइ छै अपन दिन समय निमहि गेल। यौ, ए भगवान। ई छौरी बार बार जे छै से अंगना में केतनो कहिए आ रहै नहि, आ भरि दिन घर भागि जाय, आ जहाँ तहाँ जे छै बाड़ी झाड़ी गाछी वृक्षी, हमरा सब लोग कहै जे ललमुनिया बेटी के अथी करियौ, हर समय गाछी वृक्षी बाधे बोने बुआइत रहै छै। जैबो करै तऽ ककरो अंगना कहै कि ओहि काकी लग से ओहि लगना पता लगाइए, तऽ नहि ओकरा अंगना जाय। आब हम माय रहियै, ओहि बातके घोटि कऽ पियैत रहियै, लेकिन जरूर दालि में काला छै। हम की करियै यौ कनिया, कहि रहल छै। कते कते बड़का बात भेलै, बात करबै छलै। आब नहि। जब तोरा घर पर हम छोड़ि दै छलियै ओकरा जे बेटी के देख रेख करिया तू, आँय, तऽ तू जे है कतऽ पार होतै किया होत से तुम चलि गेल। हम जानै छलियै हरदम खोछा में लऽ कऽ जाइए, आँय जे काम अहिना करै। अहिना हम अपना बेटी के खोंछा में के लऽ कऽ हम नहि जाइ छलियै। जब बाल बच्चा जवान होइ छै ने तऽ माय बाप बुझै छै जे ओ अपन होश सम्हारलकै, बाल बच्चा छोड़ि दै छै, बाल बच्चा खाली निगरानी में रखै छै। अहिना हमहूँ अपना बेटी के कनिया एना निगरानी नहि में दुसू, रखियै, हमर बेटी चलि एना गेल हमरा काल्हि, थूक हमरा नहि नहि। दिअ, एना दुसू नहि, एना किया हमरा करै काल्हि छी? तऽ हमरा हे थूक भगवान, देलखिन। जे नहि करब काल्हि हमरा थूक अहाँके देलखिन। जैधी जे नहि लागल। करब। हमर बेटी के दुश्मन छलनि, हमर बेटी के छलनि दुश्मन। आँय, बेटी केकरो भी रहै छै ने, समाज के बेटी असगर के बेटी नहि होइ छै। समाज के बेटी समाज के बेटी अछि। हिनकर बेटी पूरा समाज के बेटी, हमर बेटी पूरा समाज के बेटी। आइ अगर हमर बेटी भागि गेलै तऽ हमरे पगड़ी नहि गेलै, हिनकरो पगड़ी गेलै, समाजो के पगड़ी गेलै, सबके पगड़ी गेलै। लेकिन अभी के समय में ई काहे फलामा के बेटी उड़ले से हमरा की कोनो हमर कनिया बेटी एना नहि अथी भागल? करू। हम तऽ जाइ छियै, जतऽ भेटतै ओकरा भक्सी झोकेबे करबै, बाप रे बाप। लेकिन हल्ला कुछो नहि करू, करथिन। टोला के लोग सब सुनतै। कुछो नहि करथिन। आइ कहतै ललमुनिया के जखनी बेटी 18 है। साल पुरि जाइ छै ने तऽ बालिक भऽ जाइ छै बच्चा, ओ अपना जिंदगी के फैसला ओ खुद लऽ लै छै। कनिया। ई कुछो नहि कऽ पैथिन जेहने हम बेटी के। करनी केलियै ओहन भरनी हमरा भऽ गेल। आब अहाँ जे छै से नहि करू, हमरा माफ करू। हम भात पानि किछु नहि बारह, हम जे दुनू दियादनी रहियै मिल कर, अहाँ नहि करू। अहिना अहिना अपना पर पड़ै छै तऽ लोकके दुनिया सुझाइ छै। केकरो भरि मुँह नहि दूसी हँसी। अनकारा सिरमे जब आगि लगै छै ने तऽ लोक मटिया तेल ढारैके कोशिश करै छै ने, पानि ढारि कऽ मिझा दी। कोन ठिकाना छै, ओकरा घरमे आगि लागलै तऽ वएह आगि हमरो घरमे लागि जाय। सही कहै। आब समझ में आयल ने? हम अपना कन्या के तरफ से माफी मांगि रहल छी का। अहाँके कते ताना बना दै छै काका, आँय, कते ताना बना दै छै कि बेटी भरि भैया कोई अच्छा देखियौ हमरे बेटी कुकर में। हाँ, कोई माय बाप नहीं चाहे छै जे हमर बेटी कहलक गलत कि कदम उठबे। अपना चलो पर ने सब खोजै माय लए, बाप देखिए शासन कतऽ करै गेलै छै। हन। लेकिन आब कतऽ जेबही, आब कतऽ जेबही, आँय? कहाँ गेल होतै, कतऽ गेल तू ही नहि छिकै। आब लड़ला से की हेतै ना, घर में लड़ला से की? आब कुकरा के बदले घर में अगरबत्ती हम देखेबै, अगरबत्ती। आँय? बेटी जखने कदम अंगारी बढ़ा दे है कतौ चौखट नहीं का तऽ ओ खड़ा भऽ जाइ हो, खड़ा भऽ जाइ। चलू ने, लबै छै बजा कऽ आ बोला कऽ। आब समझ में आबि गेलन ना, सब ठिकाना अकल लागि गेलन ना। जे भेलै से भेलै, कनिया बात खतम करू। दोसर के दोसर के तें दुआरे अपना आप पड़ि गेलै का। दर्शक बंधु, देखलिए अपने सब रे, आइ काल्हि के जमाना में जे है एहन घटना हर गांव में भऽ रहलै हन, लेकिन आदमी सब की केलक, जाकर जे ताना बना दिए लगल, हाँ हाँ फनमिया के बेटी एहन काज कऽ देलकै, उधरि गेलै तऽ ई भऽ गेलै तऽ ओ भऽ गेलै। ताना नहि कसैके चाही रे। अपना अपना बाल बच्चा पर जे ध्यान दिअ, ओकरा जे सैतू, ओकरा सम्हारू, कहीं अहूँके संगे एहन बात नहि भऽ जाए, लेकिन ताना नहि कसैके चाही। देखलिए हमर बहू जे कते ताना कसलकै हमरा भावोके, कते ताना कसलकै जे तोहर बेटी उड़ै गेलै, उड़ै गेलौ। बादमे की भेलै रिजल्ट? हमरे बेटी जाकऽ उड़ि गेलै। ताहि दुआरे एहन काज नहि करब अपने साथ, दोसरके ताना बना देबै।